हे भौजी, हम बियाह नहीं करब, कतबो कुछ बैजलू बियाह करऽ पड़त हम माय के। आ यहाँ नहीं करबै। सुन, कहै छियौ तू दोसर तेसर से कहते त एकटा बात तो छले, उ पिफी से बौना से कहै छै हमरा बहिन के बियाह करा। कला नहीं करते बियाह, नहीं करबै त नहीं करबै। देखो, ई सब हमर बात नहीं बुझते, अहाँ तऽ बुझे वाला छी नहीं। कथी बुझब कह? कलकतिया वाली से जे 3 लाख रुपया लेने छियै, हाँ हाँ सेहो माफ भऽ जैतै आ फ्री में अंशो के बियाह भऽ जैतै। ए आ 2 लाख में अपन एकरो कतौ साँठि देबै, हमरा ओहिसँ मतलब नहीं है, फ्री भऽ जायत तब। बेचै छी हमरा ना, बेचै छी 3 लाख में। हाँ मारू ना, मुँह झाड़ि देबो, पागल आदमी कहीं के। आ यै, हम यहाँ के घर ला सोचै छियै, अहाँ हमरा मुँह झड़बै? हमरा लागी तू केला सोचै छै? गर्दन काट देबो एहन बात बदले दा। ये अहाँ गर्दन काटबै हमरा? हाँ। हम अपने काटि लै छी। कतऽ ले मर जाइ छी हम। हट यै, हटू। करबै कि नहि? एकदम गर्दन काटि लेब। करबै कि नहि? उ पहिले हटा, वो हटा के बात कर ना। भौजी रुकू ना। पहिने अहाँ हाँ कहू। कोन मुसीबत है, तोरा पर मेहमान आयल है। नहीं करबै नहीं अहाँ भौजी, करबै तऽ नहीं करबै, नहीं छोड़, नहीं ये हटू ना। हो भैया, हमरा केना बुझाई है, कलकतिया वाली काकी भौजी के सिखा के गेल हो। ए बात पढ़ाई हम, कोई बात नहीं, तू मर जो कट जो, हमें कोनो फर्क नहीं पड़े वाला है। चल अंसा। केना बुझाई है, ई है रास्ता ओकरा टेढ़ बतलकै य। बुझिए नहीं करू न ओना, केना ओना करै छियै? हमर बात जब नहीं कलकै नहीं तऽ हम यहाँ ठीबा के मार देबै कि हमही मर जेबै। केना केना कथी सब सीख लेलही गे बेटी? आइ गे, आइ नहीं झुमका के पेन ऊपर से झुमका गए, कतऽ से पेर लेलही तू? मैं भौजी छेद देलकै। भौजी छेद देलको? देखा करै छै, देखा सीखी, देखा सीखी करै छै। हाँ। गई शादी के तैयारी नहीं करै छियै? सबटा चीज भऽ गेलै। देखी ने छेद, कान में, कान में देखी, देखै छी दू दू तीन तीन गो झुमका लगैने है, देखै छी? हीरोइन बने हो तै ने दू तीन थप्पड़। अच्छा छोड़ दे बेटा। आय उठ जा कतऽ से? के लागल हम सुनबू से। काकी। हाँ। की बात? कथी की बात? हाँ? आबि गेला कनिया, ठीक हट! हे? कनिया नहीं कहता। कथी मतलब कहियै? तोहर रुपैया जे हम लेने छियौ, हाँ। तै चलते तू हमरा घरवाली के चढ़ा देलियै। अरे कथी चढ़ा देले? हमरा बेटा में कोन खराबी है? ए, खराबी है, खराबी है। तू सोच के ना ले ले कि तोहर बौना बेटा से अपना बहन के बियाह करबौ। ए बौना नहीं कहा। तो काटी काटो, तोड़ दे, तोड़ दे कोहिबा, एके लात में ये डारे सरका दे उनको। गा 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 छोड़ गा है कन्या, घर वाला लगतो वो ना हाथ के। धन के घर वाला कहीं। भौजी नहीं मारियो ना भैया के। हट, के थप्पड़ मारबो ना, भौजी कहै छै। ए कथी भेल? सुन, तोरा पैसा चाहिए ना? आय 1 महीना के भीतर में तोरा पैसा देबो हम। हाँ। हमार घर में जे झगड़ा लगेले ठीक नहीं होतो। देख, 1 महीना बहुते भ गेल। हाँ। चुप्पे चापे अपना बहिनिया के हमार बेटा से सेनुरा दे, पुतहुआ बना दे है। हाँ। मचन्ना पर बैठेबो, तरहथी में बैठेबो, घुमेबो, आ नहीं तो 10 दिन के अंदर तोरा 3 लाख के 5 लाख भ गेलो हमरा दोरा पर पटा। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हमरा जान के नहीं बेच पारे, तोहर पैसा दे देबो। आय रहो, 3 पौआ के जान हो कि नहीं हो? हाँ। अच्छा तू जान बेच के हमरा ढोआ देबे? तो नहीं। हैं? अच्छा जा जा बेटा रो। हाँ माई। जखने जेते घर कहते हम नहीं करबे पीपी सब बियाह। हाँ। बस घर वाली कुटी काटा में मुड़ी काट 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 दे। तू हमरा घर वाले के लागी टेंशन नहीं ले, जाय छी ओकरा कटबे हम। ओकरा? हाँ। जो जो। चल जो निकल। चल ना से चल। कनिया, हाँ। हे? पहिल मुलाकात। भौजी भात खान न जाए। मुंह तोड़ देबो छोरी। छौरी। ए, जोड़ा हाँ कन्या गए भौजी, भौजी तो कैला तोहर बाप ओकरा लगै छलै जे हम तऽ कनिका ढौआ लेने है तऽ गर्मियो से बजै छी, तोरा कोन गर्मी? काम छै देने छै तकर जो निकाल। कथु ने अपन। करैया। आइ गे माय। हाँ बेटा। एहिके मतलब आब हमर बियाह नहि होते? रे केहन बात बजै छै? ओकरा ढौआ नहि जोगार लगतै, ओकर घरवाली तोरे सब अपना ननद के बियाह करैतै, यदि उ सब नहि भेल। हाँ। ढौआ तऽ देतै। देतै। बस दोसर लड़की से बात करबी आ सुंदर बढ़िया पुतहुआ घर में लबी जा। कथी करे नहीं करे, कते टाइम लगा देलकै घर में। यौ, हम माफी चाहै छी केना घरमे उटपटांग भऽ गेल यऽ, लेकिन अहाँ टेंशन नहि लिअ, हमरा बहिन सबके तऽ अहाँ देखे लेलियै, हम बादमे अबै छी तब बात विचार करब। ए बात विचार कथी करू अहाँ घरे? अहाँ घर में कुटमैता करे वाला नहीं है, हम नहीं करब अहाँ घर में कुटमैता। पहिले बात सुनू ना, अभी तक नहीं पिताओ। अभी तक अहाँ जाओ, हम फोन करब। अहाँ फोन तऽ नहीं करब, हम करबे नहीं करबे। मन हुई करी के के गर्दन चाट देबे। ए भैया बाहर निकल। कथी कथी है? हे देख एना चढ़ के नहीं बोल। तू वही बन के ठवा के लागी हमरा बहन के जिंदगी केला बर्बाद करे छे। देखू हम अहाँ लागी कोनो खराब बात नहीं सोचे छी, अहीं के लागी हम सोचे छी नहीं। अच्छा हमरा लागी सोची छे त सुन के छी, हमरा भगवान दया से कुछो कमी नहीं, एते जमीन जथा कैला है हैं एते सब लागी ना। बिलट जाबे अहाँ बिलट जाबे, ई दुनू बहिन बिलटाबे आयल है, तै दुआरे कुछ केहनो क के साइड लगा दियो। ना बजी तोरा से ई उम्मीद नहीं छल हमरा। तू शांत हो न, देखी हम पर भरोसा कर, हम सब चीज ठीक कर लेबे। भैया कथी कहलक हो? ओकर बात छोड़, तू सब ना तू अपना भौजी के बात के बुरा नहीं मान, तू घर में जो सब चीज हम तो बजी केना दुनी कथी तके छियै ना आइ तकते नहीं अहे बात के लगायल है एकटा आइ के हमर बात के लगायल है। देखियो केना बजी है, अहाँ अपन मुंह सम्हारि के बाजू। लड़ लड़ तू एकटा अहीं के नहीं आबी बजला झगड़ा करला लड़ला। आब ई सब हमरा से मार करतै, एकरा सब के बारे में जे सोचे छी नीक त ई सब हमरा हमरा से लड़बै अहाँ से। अरे कथी हमरा सब दिया अहाँ नीक सोच ले? हाँ। भैया के सब आधा हमरा सब के नहीं है। हाँ। आधा आबै हाँ, अहाँ के कथी? बेटा छियै घर के, बेटा नहीं छी बेटी नहीं छियै हैं। बियाह कऽ देतै पता नहीं कतऽ कमा धमा के घर आइ लाबै छी बजऽ। चुप न चुप न चुप न, कैला झगड़ा कर अपना घर में, अभी तक कानूनों में लिखा गेल है बेटियों सब फाट के ले। हाँ। हमरा नहीं चाहिए, हमरा नहीं मानै छी कानून। कोनो कानून नहीं, कनिया सही बात कहै है। तोरा मने कथी ए थूक पड़ी मुंह पर परे बा थूक कथी खखार सब चीज तोरा मुंह पर देबो सारा धुआ। हां बोल हैं? ले तू एगो बहिन के भलमनसी काम से नहीं ओकरा बड़े मुंह सुंदर ताय पर घमंड है त हमरा उहे चतगोबरी के बियाह करा दे हमरा। ए अहाँ के बेटा के मुंह पर थू वहां से हम बियाह करब। चुप ना गंगर कटा कुत्ता त पूछबे ने करता। तोरा बेटा के नहीं पूछतौ बेंगवा के। ए ए ए देखियो एकरा सबके कहियो मुंह बंद कऽ के राखऽ लागी। यानी सुनो जहर के शीशी आनलू आ अपनो पी लिया आ खाना में धऽ दियो सबके खुआ के मारि दू बस। हाँ ये होबे करतै, हम अपनो मरबै आ सबके मारबै हम एहि घर। मर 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 ए, चुप चुप पहिले हमरा पहिला ढौआ ला। ए घर के गार्जियन हम छी बुझला। ढौआ ला। ए टाइम ले लेना, हाँ टाइम ले लेना 10 दिन के। 10 दिन हाँ हाँ एको दिन नहीं भैया निकलो बता बस निकलो। ए 10 दिन तक बर्दाश्त कर, ओहिके बाद जे जे चढ़ेबा से से चढ़िया। 10 दिन में हमरा ढौआ क्लियर होबा चाहिए। ए मरबो अखन दम ए? देबो से कोई दै छियो। केहन भऽ गेल ढौआ ढौआ ला। हमरा कोनो मतलब नहीं है, यहाँ के जे मन होय हेबा करे के से करू एहि घर में। बस देखा दे अपन औकात है, औकात देखा दे ना। अहाँ देखा देली अपना बहिन के लागी हमरा से लड़ै छियै, बहु हबे उ सब। ए देखै my God तू निकल निकल घर से तू भाग। हम त जाइ छियौ तोरा घर में त थू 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 कोई कर बात घर कोई बात नहीं है, दोसर बियाह कर लेबी हम। बेसी छले मन चढ़ि गेल। जो तू सब घर में जो जो ना। तोरा मुंह न छोड़बौ, मुंह न छोड़बौ, जकर कर्जा लेने छी ने तकर दही हम त नहीं छोड़बै छी। तोरा कुत्ता तू हमरा मारबे, हमरा मारबे मार ना। हे सच दिया। मर ना रे सच दिया। हे सुन हे छोड़ केला मार छै मुंह घिसल लड़ै छै मर छै कि बर छै तू कैला छै मगर। सबसे पहिल का बात है आराम से काम कर, तो सब मर जब हमरा ढौआ के देत। ए पैरा तक छै पैरा। देख जेकरा पर भरोसा कर छै ना हमरा सबके मर के पैरा तक। ए कैला पैरा तकबै आय तो ओकरा घर तक केहन के भगबी हमर गवाही है। गवाही है भैया भौजी के गलती नहीं है। हां सही बात बजिए देखली है सब एकर गलती है। नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै यऽ अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनलपर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।